मैथिलीके समस्त स्नेही अनुरागी श्रोतागण, राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई साहित्यिक कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन बाबू। प्रोफेसर हरिमोहन बाबूके रचना सब अहाँ सबके पसिन्न पड़ैए। अहाँ सब अपना अपना कमेन्टसँ हमरा अवगत करबै छी, नीक लगैए। श्रोतागण, एहिना मातृभाषाके अनुराग सब गोटाके बनल रहए से आकांक्षा। आइ हिनकर हम एकटा रचना राखि रहल छी। रचनाके शीर्षक छै मर्यादा पुरुषोत्तम। ई रचना सम्पूर्ण सुनब, स्किप कए कऽ नहि सुनब। दोसर बात, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर, पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। बेसले जाउ, आजुक ई रचना मर्यादा पुरुषोत्तम। खट्टर कका रामनवमीके हेतु फलाहारक ओरियान करैत रहथि। हम पुछलियनि जे आइ पुरना पोखरिपर रामलीला छै, चलब कि नहि? खट्टर कका बजला, तोरा लोकनि छाड़ा मारै छह, तमाशा देखऽ गऽ, बूढ़ सूढ़के एहि सबसँ कोन प्रयोजन? हम कहलियनि, से किएक यौ खट्टर कका? एहिमे तऽ सभटा सभके ने जेबाक चाही। मर्यादा पुरुषोत्तम रामचन्द्रजीके लीला छनि, ओ एकसँ एक आदर्श देखा गेल छथि। खट्टर कका, हँ हँ, से तऽ देखाइए गेल छथि। कोना अवलापर पराक्रम देखाबी, कोना स्त्रीपर तीर छोड़ी, कोना स्त्रीके नाक कान काटि ली, कोनो स्त्रीके कोना स्त्रीके जङ्गलमे छोड़ि दी। बुझऽ तऽ स्त्रिएके हत्यासँ रामक वीरता प्रारम्भ होइत छनि आ स्त्रिएके हत्यासँ अन्तो होइत छनि। जीवनमे एतबे तऽ काजे केलनि, आर की केलनि? परन्तु खट्टर कका, परन्तु की? असलमे बुझऽ तऽ हुनका आदिएसँ नीक शिक्षा नहि भेटलनि। असलमे बुझऽ तऽ हुनका आदिएसँ नीक शिक्षा नहि भेटलनि। विश्वामित्र सन गुरु भेटलथिन जे तारकाके वधसँ श्री गणेशके करौलथिन, नहि तऽ अबलापर कतहु क्षत्रियके बान्ह जुटाए। एहिमे विश्वामित्रक दोष छनि, परन्तु विश्वामित्रक तऽ सभटा बात उनटे होइ छलनि। ब्रह्माके सृष्टिके उनटौलनि, पाणिनिके व्याकरणके उनटौलनि, वर्णाश्रम धर्मके उनटौलनि। तखन यदि नीति मर्यादाके उनटौलनि तऽ कोन आश्चर्य! हम कहलियै, खट्टर कका, रामचन्द्र जी न्यायक मर्यादा देखा गेल छथि। एहि न्यायक हेतु सीता समान पत्नियोके वनवास देबामे कुंठित नहि भेलाह। खट्टर ककाके मुँह तमतमा गेलै। बजला, हौ, न्याय की इएह थिकै जे ककरो कहि देला पर ककरो फाँसी पर चढ़ा दी? आँय, न्यायिए करबाक छलनि तऽ वादी प्रतिवादी दुहूके राज्यसभामे बजबितथि, दुहू पक्षक वक्तव्य सुनि लितथि। न्याय सभामे जे निष्पक्ष निर्णय होइतै से सुना दितथिन। परन्तु से सब तऽ केलनि नहि, चुपचाप जङ्गलमे पठबा देलथिन, सेहो की तऽ छलसँ। ई कोन आदर्श भेलै हौ? एक साधारण प्रजाके जतबा अधिकार भेटक चाही सेहो सीता महारानीके नहि भेटल छलनि। हम कहलियनि जे परन्तु हुनका तऽ प्रजारञ्जनक आदर्श देखेबाक रहनि ने। खट्टर कका, फूसि बात! अयोध्याके राजा ई कथमपि नहि चाहैत छल, तेँ रातो रात चोराके रथ हाँकल गेल आ लक्ष्मण तऽ सबमे हाजिर। सुपर्णखाके नाक काटत तऽ चाकू लऽ कऽ तैयार, सीताके वन दऽ अबहुन तऽ रथ लऽ कऽ तैयार। भोर भेने प्रजाके खबरि भेलै तऽ हाहाकार मचि गेल आ सम्पूर्ण अयोध्या क्रन्दन करऽ लागि गेल। परन्तु रामचन्द्र अपना जिद्दक आगाँ प्रजाक नेहोरा सुनबे कहिया केलखिन? अपना वनवासक समयमे प्रजाके कोन दोष, कोन तोख रखलखिन जे सीताके वनवासमे रखितथिन? खट्टर कका मखान छोड़बैत बजलाह, मानि लए, जँ अयोध्याक प्रजा एक स्वरमे इएह कहितनि जे सीताकेँ राज्यसँ निर्वासित कए दियौन, तथापि हिनका अपन कर्तव्य की छलनि? जखन ई जनैत छलाह जे महारानी निर्दोष थिकीह, अग्नि परीक्षामे उत्तीर्ण भऽ चुकल छथि, तखन संसारक कहने की? ई अपना न्यायपर अटल रहितथि। यदि प्रजा विद्रोहक आशंका बुझि पड़ितनि तऽ बरु पुनः भरतकेँ गद्दीपर बैसा दुनू प्राणी वनक बाट धरितथि, तखन आदर्श पालन कहितनि। परञ्च राजा राम केवल राज्येटा बुझलथिन, प्रेम नहि। सीता तऽ अपन धर्म धर्म अपना पत्नी धर्मक आगाँ संसारक साम्राज्य तुच्छ बुझि कऽ ठोकरा दितथि, परन्तु रामचन्द्र पति धर्मक आगाँ अयोध्याक मुकुट नहि छोड़ि सकलाह। हम कहलियै, खट्टर कका, बुझि पड़ैत अछि जे सीताके वनवाससँ अहाँके बड्ड क्षोभ अछि। खट्टर कका, कोना नहि हो हौ? सीताके जन्म विरोगे भेल, बेचारीके कहियो सुख नहि। कहाँ कहाँ रने बने स्वामीक संग फिरली आ जखन सुखक बेर एलै तऽ स्वामीके स्वामी दूधक माछी जकाँ फराक कए देलकनि। वनमे तऽ हाय सीता, हाय सीता! हुनका हेतु आकाश पाताल एक कयल गेल, समुद्रपर पुल बान्हल गेल आ से सीता अयली तऽ घरमे रहऽ नहि रहि नहि पौलनि। स्वाति लोक कहैत अछि जे पच्छिम बर कनियाँ नहि कनियाँके बियाह नहि करी। हम देखल जे खट्टर ककाके आँखिमे नोर भरि गेल छनि। बड़ा इमोशनल भए गेल छलाह। कनेक काल क्षुब्ध भऽ गेला। पुनः कहय लगला सीता सन देवीके एहन करुण अन्त आँय हौ सीता सन देवीके एहन करुण अन्त ओ भरि जन्म रामके सेवलनि हुनके तोषार्थ आगि पर आगि पर्यन्तमे कूदि पड़ली परन्तु ओ ओहि सर्वश्रेष्ठ सतीक प्रति हुनका लोकनिक केहन व्यवहार भेलनि? आठम मासमे घरसँ निकालि बाहर कऽ देलथिन। एहन बेइज्जतीसँ तऽ कण्ठ दबा कऽ मारि दितथिन से नीक। बेचारी मिथिलाक कन्या छलीह, सी अक्षर बाजयवाली नहि, तेँ दोसरा ठामक रहितथिन तऽ बुझा दितनि। ओ तऽ मिथिलाके छलखिन। हौ, हम पुछै छियौ जे जँ सम्बन्धे तोड़बाक छलनि तऽ बापक घर जनकपुर पठा दितथिन। ओहन घोर जङ्गलमे कोना पठाओल गेलनि हौ? एहन निष्ठुरता पछमेहेके ने हुअए। बलिहारी कही ओहन हृदयके। बेचारीके एहि पृथ्वीपर न्यायके आशा नहि रहलै तऽ पताल प्रवेश कऽ गेली। जाहि माटिक कोखिसँ बहरेली ताहीमे विलीन भऽ गेली। विश्वक इतिहासमे आइ धरि एहन अन्याय ककरो संग नहि भेल अछि। स्वाति पृथ्वी फाटि गेलै हौ। हम सान्त्वना देबाक निमित्त कहलियै, खट्टर कका, असलमे ओ धोबी धोबिनियाके फसा धोबी धोबिनिया जे छलए से फसादक जड़ि छल आ ओकरे कारण ई सब भेल। खट्टर कका लाल लाल आँखिसँ हमरा दिस तकैत बजलाह, हम तोरासँ पूछै छियौ, जँ कोनो धोबीके अपना घरमे झगड़ा होइ, हँ, ओ रुसिकऽ गदहापरसँ खसि पड़ए तऽ की हम तोरा काकीके नैहर पठा देबनि? आँय, हम राजा रहितहुँ तऽ ओकरा ओकरा धरबा मँगैबतहुँ आ दू चारि सटका मारितियै पछुऐतमे। हँ, आ पुछितियै जे की रौ नङ्गटा, छोट मुँह आ खोट भात, तोँ अपना बहुके सीतासँ परतर देबऽ चललह हेँ? कनेक अपनो बहुके आगिमे पैसाके तऽ पैसा कही तऽ। कहाँ राजा भोज कहाँ भोजवा तेरी। परन्तु रामचन्द्रके तऽ सदा छोटके लोक सदा छोटके लोकसँ बेसी सङ्ग रहलनि। रामचन्द्रके सदा तऽ सभ दिन छोटके लोक सभसँ बेसी सम्बन्ध रहलनि। निषाद मल्लाह, सबरी भिलनी, जटायु गिद्ध, भालु वानर, एहि सभक बीच तऽ रहला। नीक लोकक संगति कहाँ भेलनि? तखन धोबीक बात कोना नहि सुनौत? बाप नौरीक बात पर अपन अपना वनवास देलथिन आ अपने धोबीक बात पर स्त्रीकेँ वनवास देलथिन। हुनका वंशमे सोलकन्हेक युक्ति चलैत छलनि। घरमे मंथरा, बाहरमे दुर्मुख। हम कहलियनि, खट्टर कका, नैतिक रक्षार्थ। खट्टर कका हमरा डँटैत बजलाह, चुप रह! नीति नहि, अनीति। जखन क्षत्रिय धर्मक आदर्श देखेबाक छलनि तखन बालीकेँ ओना गाछक ओटमे किएक मारलखिन? अपने आमने सामने लड़ि कऽ ने मारितथिन। एहि बेर कालहु डरैवला नहि, ओहि बेर कालहु डरैवला नहि। रण रघुवंशी बला वचन कहाँ गेलनि? यदि मर्यादाक रक्षा करबाक छलनि तऽ वएह अनीतिक कारण अनीति करबाक कारण सुग्रीवोके किएक नहि दण्ड देलथिन? विभीषणके किएक नहि मारलथिन? प्राणदण्ड देलथिन तऽ ककरा ककरा? तऽ बेचारा शम्भुकके जे चुपचाप सात्विक वृत्तिसँ तपस्या करैत छल। हम कहलियनि, परन्तु मर्यादा पुरुषोत्तमके बारेमे की सब कहबै? खट्टर कका, तोँ मर्यादा पुरुषोत्तम कहुन हुनका, परन्तु हमरा तऽ हुनका सन औता नहि भेटैत अछि। जङ्गलमे हरिणक पाछाँ की दौड़ला? सीताक वियोगमे गाछ गाछ धऽ कऽ खूब कनला। हँ, कहाँ तऽ सुग्रीवसँ घुट्ठी सोहाग मित्रता आ जहाँ आओर जहाँ कि सीताक खोजमे दू चारि दिन देर भेलै कि लगले धनुषबाण लऽ कऽ तैयार। ने समुद्रक पूजे करैत देरी ने ओकरा पर प्रत्यञ्चे कसैत देरी। आ जखन लक्ष्मणकेँ शक्तिबाण लगलनि तऽ रणभूमिमे विलाप करय लगलाह। एहन अधीरता कतहु लोककेँ शोभा देलकैक अछि? ताहूमे क्षत्रियकेँ? हम कहलियनि, खट्टर कका, ओ मनुष्यक अवतार लऽ कऽ ई सब लीला देखौने छथि तेँ हेतु। खट्टर कका किशमिशक काठी बिछैत बजलाह, असलमे बूझह तऽ रामक दोष नहि छनि। हुनकर बापे औता रहथिन। महाराज दशरथक सबटा काज तऽ तेहने भेल छनि। शिकार खेलऽ गेलाह, घाट पर शब्द सुनलखिन, चट दऽ तीर छोड़ि देलखिन। ई नहि विचारऽ लगला जे लोको ओतऽ पानि भरि सकैत अछि। बेचारा श्रवण कुमारके बेच देलथिन। आन्हर पिताके पुत्र वियोगमे प्राण गेलै, तकर फल भेटलनि जे अपनो पुत्र वियोगमे प्राण गेलनि। हौ, दूटा पटरानी रहबे करथिन, तखन बुढ़ारी वयसमे तेसर विवाह करबाक शौक किया भेलनि? हौ हौ, वृद्धस्य तरुणी भारजा प्राण्यो व्योगी गरीयसी। केकैमे तेहन लिप्त भऽ गेला जे युद्ध क्षेत्रमे हुनका बिना रथ पर नहि चलैत, आ रथो केहन रहनि जे असले बेरमे टूटि गेलनि। नाम की तऽ दशरथ, आ एकोटा रथ काजक नहि। नहि तऽ केकैके पहियाके दूरीमे अपन पहुँचा किएक देबऽ पड़लनि? आ बलिहारी कही ओहि पहुँचोके, तेँ नहि तऽ करेजो ओहन सक्कत छलनि। कोनहुना पत्नीके प्रतापे वृद्ध राजाके प्राण बचि गेलनि। स्त्रीके आँखि मुनिके वचन देलथिन, अहाँ जे माँगब से हम देब। एतबा विचार नहि जे जँ आकाशक तारा माँगि बैसती तऽ हम कहाँसँ देबनि? आ जखन ओ राम वनवास मँगलखिन तऽ राजाके छटपट्टी छूटऽ लगलनि। केकैय तऽ बहुत रक्ष रखलथिन। जँ कतहु कोढ़ करेज माँगि बैसतथिन तखन सत्यपालक दशरथ महाराजके की अवस्था होइतनि? हौ, जखन राजपूती शानमे एक बेर वचन दैए देलथिन तखन पाछाँके एतेक विलाप किएक? 14 वर्षक बाद तऽ फेर बेटाके राज हेबे करतनि। तावत बुझिते जे कोरट लागल अछि, धैर्यसँ परीक्षा करितथि। नहि, जँ बहुत अधिक पुत्र स्नेह छलनि तऽ अपनो सङ्ग लागल वन चलि जैतथि। से सब तऽ केलनि नहि। हा राम हा राम करैत छाती पीट पीट कऽ मरि गेला। क्षत्रियक हृदय कतहु एहन कमजोर होइ हौ? आँय, हम देखल जे खट्टर कका जकरा पर लगै छथिन तकरा तऽ शोधि कऽ छोड़ि दैत छथिन। एखन दशरथ जी पर लागल छथिन। प्रकाश तऽ कहलियनि जे आर लोकसभ रामायणक चरित्रसँ शिक्षा ग्रहण करैत अछि, आ अपने ईसभ की कहि रहल छियै? खट्टर कका, शिक्षा तऽ हमहूँ ग्रहण करिते छी। बिन देखने तीर नहि चलाबी, बिन विचारने वचन नहि दी, वचन दी तऽ छाती नहि पीटी। हम कहलियै, खट्टर कका, अहाँ केवल दोषेटा देखै छियै। खट्टर कका, तखन गुण तोही देखाबह हमरा, तखन गुण तोही देखाबह। हम कहलियनि, देखू महाराज, दशरथ केहन सत्यनिष्ठ छलाह जे खट्टर कका जे फुसिए श्रवण कुमार बनि आ अन्हराके परतारै लए गेल छलाह। हम कहलियनि जे रामचन्द्र जी केहन पितृभक्त छलाह जे खट्टर कका कहलखिन जे पिताके मृत्युक समाचार सुनि सोझे दक्षिण भर बढ़ल चल गेला, पाछाँ फिरियो कऽ नहि तकलखिन। हम कहलियनि, आ लक्ष्मण केहन भ्रातृभक्त छलाह जे खट्टर कका कहला जे एक बेमात्रेके दिससँ दोसर बेमात्रे पर धनुष तनबामे एको रत्ती कुंठित नहि भेला। हम कहलियनि, भरत केहन त्यागी छलाह जे खट्टर कका जे 14 वर्ष धरि भायके कहियो खोज खबरि नहि लेलखिन। राजधानीक राजकाजसँ फुर्सत भेटतनि तखन ने जंगलक पता लगबितथि। हौ, यदि ई अयोध्यासँ सेना साजि कऽ लऽ जैतथि तऽ कोन दुखे रामके बानरक नेहोरा करऽ पड़ितनि? आँय, हम कहलियनि जे हनुमान जी केहन स्वामी भक्त छलाह जे खट्टर कका जे अपना स्वामी सुग्रीवके छोड़ि कऽ अनका गहि लेलखिन। हम विभीषण केहन आदर्श छलाह जे खट्टर कका जे घरक भेदिया लंका डाह करेलक, एहन विभीषणसँ भगवान देशके बचाबू। हँ, हम कहलियनि, तखन अहाँके जनैत रामायणमे एकोटा पात्र आदर्श नहि? खट्टर कका, हमरा सौंसे रामायणमे एकेगो पात्र आदर्श बुझि पड़ैत अछि। हम कहलियनि, से के? खट्टर कका केशव सोहैत बजला, रावण, रावण। हम कहलियनि, अहाँके तऽ खट्टर कका सभटा अजगुते बात होइए, सभ बातमे हँसिए रहैत अछि। खट्टर कका, हँसी नहि कहै छियौ, तोही रावणमे एकोटा दोष देखाबह हमरा, देखा कऽ हमरा हमरा कतहु देखाबह रावणमे दोष। हम कहलियै, धन्य छी खट्टर कका, सभ लोकके रावणमे दोषे दोष सुझै छै आ अहाँके एकोटा दोष नहि सुझै छै। खट्टर कका, हौ, तखन तोही सुझाबह ने। हम कहलियनि जे सीताके जे हरि कऽ लऽ गेलनि। खट्टर कका, से मर्यादा पुरुषोत्तमके शिक्षा देबऽके हेतु जे ककरो बहिनक नाक कान नहि काटी, परदेशमे रहि अरारि नहि कर बेसाही, ककरो मृग मरीचिकाके पाछाँ कखनो नहि दौड़ी, कोनो स्त्रीके अपमान नहि करी। देखऽ, लंको लऽ जाकऽ रावण नाक कान नहि कटलकनि, रनिवासमे नहि लऽ गेलनि, अशोक वाटिकामे रखलकनि। लोक राक्षस कहौ, परन्तु ओकर व्यवहार तेहन सभ्यतापूर्ण भेलैक अछि जे मनुष्योके शिक्षा लेबाक चाही। हम तऽ ई कहबौ जे ओ बहुत मर्यादामे रहलै। हम एगो बात तोरा पूछै छियौ, तूही बताबह जे काण्ड ओहिठाम वैदेही वनदेवीके सङ्गे रावण केलकै। रावण लऽ गेलै लङ्का। अपहरणे ने भेलै। हौ, किडनैप कए कऽ लए गेलै। अखन हम एगो बात पूछै छियौ जे अखन जे लड़की सबके, कोनो महिलाके जे एना किडनैप होइ छै, तऽ रावण तऽ अशोक वाटिकामे राखि देलकै आ वनदेबीके शरीरके टच तक नहि केलकै, वनदेबीके पवित्रे रहऽ देलकै। परञ्च अखन जे रावण सब छै, अखन जे किडनैप होइ छै, अपहरण होइ छै, तऽ ओ कतेक काल सुरक्षित, कए घण्टा, हम दिनके बात नहि कहै छियै, कए घण्टा तक ओ पवित्र रह ओहन महिला रहि पाबै छै? तऽ हम ई कहबो, रावण जे छलै से अन्यायी छल, परञ्च संस्कारी छल। ओकरामे मर्यादा छलै। ओ मर्यादामे रहैवला राक्षस छल। राक्षसो राक्षस रहितो ओ प्रकाण्ड पण्डित छल, विद्वान छल। रावण जे छल से प्रकाण्ड पण्डित आ विद्वान छल। अगर तुलनात्मक दृष्टिकोणसँ देखबहक अखुनका रावण परमे, अखनके रावण जे अन्याय करैए, जे अत्याचार करैए, अखनो एहन एहन काण्ड होइ छै। भगवान रामके सङ्गे जे जे भेलै से काण्ड अखनो होइ छै। परञ्च हम एगो बात कहै छियै जे दुनूमे तुलना कए कऽ देखहक जे रावण लऽ गेलै, अशोक वाटिकामे छोड़ि देलकै, महिलाके नियुक्त कऽ देलकै ओहिठमा जे महिला ओ सब जे छै से त्रिजटा वगैरह जे छै से सब देखरेखमे रहै छलै सीता माताके, वनदेबीके। वनदेबीके कहियो ओ टॉर्चर नहि केलकै। परञ्च अखुनका रावण जे छै से की करै छै से बुझै छहक? एक घण्टा की 10 मिनटके लेल यदि किडनैप भए जाइ छै, 10 मिनटमे जे आधुनिक वैदेही छथि हुनका जे छनि से सब एकदम चेंज कऽ दै छनि। 10 मिनटमे हुनका जे छै से एकदम बिल्कुल अपवित्र कऽ दै छनि, हुनका बेइज्जत कऽ दै छनि, सब तरहे कऽ दै छनि। तैँ हम कहलियै जे हमरा रामायणमे सबसँ आदर्श चरित्र रावण बुझाइए। खटरका से मर्यादा पुरुषोत्तमके शिक्षा देबऽके हेतु जे ककरो बहिनक नाक कान नहि काटी। हँ, परञ्च ओ तऽ नहि मानलखिन, कोनो स्त्रीके अपमान नहि करी। देखऽ, लङ्को लऽ जाकऽ रावण नाक कान नहि काटलकनि सीताके। हम कहलियै, खटर कका, अहाँ तऽ उल्टे गङ्गा बहा दै छियै यौ। रावण सन अनुयायीके पक्ष ग्रहण कए सीतापति सुन्दर श्यामके अहाँ एतेक नीचाँ कऽ देलियै। खटर कका, सीतापति निष्ठुर श्याम कह, सुन्दर श्याम नहि, निष्ठुर श्याम। विदेहक कन्या अवध गेली, तकर फल भेलनि जे कहियो सासुरक सुख नहि भोगि सकली आ जे ने फिर कऽ नैहरके मुँह देख सकली। स्वाइत हमरा लोकनि पछुआसँ हरकैत रहै छी। कोन लगनमे बियाह भेलनि से नहि जानि, दिन तऽ वशिष्ठे तकने रहथिन, अगहन शुक्ल पञ्चमी, परन्तु कहाँ धारलकनि। एहि दुआरे मिथिलामे आब केओ अगहन मासमे कन्यादान करऽ जल्दी तैयार नहि होइत छथि। सुनै छहक, देखै छहक ने जे कहियो अगहनमे दिने नहि भेटतौ। हम कहलियनि, खटर कका, अहाँके सीता वनवास लऽ कऽ हार्दिक पीड़ा अछि। बुझि पड़ैत अछि जे जँ रामचन्द्र जीसँ अहाँके भेँट भऽ जैता तऽ बिना झगड़ा केने नहि रहितियनि, प्रणामो करितियनि कि नहि? खटर कका, प्रणाम कोना करितियनि? हम ब्राह्मण, ओ क्षत्रिय। तखन आशीर्वाद दितियनि जे नीक बुद्धि हो, आब ओहन बुद्धि नहि रहए, दोसर अवतारमे एना जुनि करब, कोनो हमरे सन ब्राह्मणके मंत्री बनाबी। हँ, एहन काज नहि करी जाहिसँ लोकमे ए राम, ए राम कहऽ पड़ए। एखनो कोनो गलत काज ए राम लोक कहै छै ने। हमर खटर कका, तखन अहाँ रामनवमी व्रत किया करै छी? मोनमे तऽ देवता कऽ कऽ बुझिते हेबै ने? खटर कका, बुझै छियै से कोनो अपना गुणपर नहि, कोनो अपना गुणपर नहि बुझै छियनि। सीता सन भगवतीके पति, तैँ भगवान बुझि गेलियै। यदि ओ महारानी नहि भेटतथिन तऽ सोझे दशरथक बेटा अयोध्याके राजा कहाबितथि। जे जे काज ओ केने छथि से सब तऽ क्षत्रिय राजा करिते अछि। केवल एकटा कार्य ओ विशेष केने छथि जे दोसर विवाह ओ नहि केलनि, बाप जकाँ जानकीके प्रतिमा बना कऽ शेष जीवन बितौलनि। एहि बातपर हम हुनका हुनकर सभटा कसूर माफ कऽ दै छियनि। सीते लऽ कऽ रामक महत्व। हँ, तैँ पहिने सीता तखन राम। सीताराम, सीताराम। हम कहलियै जे खटर कका, अहाँके सीताजीमे एतेक स्नेह अछि, तखन रामचन्द्र जीसँ एना किया, रामचन्द्र जीके एना किया कहै छियनि? हुनका पुरखा समेतके अहाँ नहि छोड़लियनि, उधेस देलियनि। खटर कका प्रसादक थारमे तुलसी दल रखैत बजला, हौ, तोँ एतबा नहि एतबो नहि बुझै छहक? हम हुनका हुनक सासुरक लोक छियनि कि नहि? हम हुनका सासुरक लोक छियनि कि नहि? आ सासुरक हजामो गारि पढ़ै छै से प्रियगर लगै छै दुल्हाजीके। हम तऽ ब्राह्मण छियै। दोसर एना कहितनि तऽ दर्प दर्प छै, परन्तु मिथिलावासी तऽ कहबे करतनि, मिथिलावासी खूब गरिएतनि। मैथिलक मुँह बन्द कऽ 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 देथिन, एतबा सामर्थ्य भगवानोमे नहि छनि। तैँ हम एतेक हमरा सबके मूलभूत अधिकार भेटल अछि आ तैँ हुनका हम गरियाबै छियनि। हुनका सबके हमसब जे छै से अगर नीक बेजाय जे मोनमे पुरैए से कहै छियनि। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई एकटा रचना रखलहुँ, व्यङ्गात्मक रचना छल। केहन लागल ई रचना, अपना प्रतिक्रियासँ हमरा अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।